ईरान आ इजराइल बीच के युद्ध बीतल 10 दिन से चलि रहल छलै। इजराइल और ईरान एक दोसर देश पर निरंतर रूप में बैलिस्टिक मिसाइल से आक्रमण करैत आबि रहल छलिए। जाहि बीच में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान के धमकबैत कहने छलखिन जे ईरान के शांति के रास्ता में अयबाक चाही, संग संगे आणविक संपूर्ण कार्यक्रम के स्थगित करक चाही। ट्रंप इहो कहने रहथिन जे ईरान संगे कोनो भी हालत में आणविक शक्ति नहि भऽ सकैत अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एहि बीच में अतेक ईरान के रोकऽ के प्रयास केलखिन जे इहो चर्चा चलैत आबि रहल छलै जे ईरान आ इजराइल बीच के युद्ध में की अमेरिका सेहो कूदि जेतै। ई शंका उपशंका के बीच में जखन चर्चा चलै छलै तऽ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप G7 बैठक जखन एकाएक छोड़ि कऽ चलि गेलखिन आ अमेरिका घुरि गेलखिन, तखन जाकऽ एहि शंका में आर बल पहुंचल छलै जे अमेरिका सेहो इजराइल आ ईरान बीच के युद्ध में इजराइल संगे ठाढ़ हेतै। मुदा जखन अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप संग पूछल गेलै जे अमेरिका कहिया ईरान आ इजराइल बीच के युद्ध में शामिल हेतै प्रत्यक्ष रूप से, तऽ अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहने रहथिन 2 दिन पूर्व जे अखन ई समय नहि आयल छै, 2 हफ्ता बाद ई निर्णय करब जे ईरान पर आक्रमण कयल जाय वा नहि कयल जाय। मुदा 2 हफ्ता बाद आक्रमण कहला के 2 दिन नहि बीतैत अमेरिका जे छै से ईरान के 3टा आणविक केंद्र फोर्डो, नतांस आ इस्फान आणविक केंद्र पर एकाएक आक्रमण केने छै, जाहि के बाद में पूरा मध्य पूर्व अशांत तऽ भेले छै, संग संगे पूरा विश्व के राजनीति सेहो तरंगित भेल छै। मुदा जखन 2 हफ्ता के समय देलखिन अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप जे ईरान पर आक्रमण करब, तैयो एकाएक किया 2 दिन नहि बीतैत आक्रमण ईरान पर भेलै अमेरिकी सेना द्वारा, ई एकटा प्रश्न चिन्ह ठाढ़ होइ छै। तऽ एकर जवाब छै जे इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू एक दिन पहिने ई ईरान पर आक्रमण होबऽ से एक दिन पहिने अमेरिका भ्रमण में रहथिन। ओहिठाम अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से बातोचीत भेलै, संग संगे फोर्डो जे आणविक केंद्र छै ईरान के ओतुका सैटेलाइट तस्वीर जून जे ई बीतल 2-3 दिन पहिने के जे बात करबै तऽ ओतुका सैटेलाइट तस्वीर सार्वजनिक भेलै, जाहि तस्वीर में देखल गेलै जे फोर्डो आणविक केंद्र पर सयौ के संख्या में ट्रक सब लागल छै, दर्जनों बुलडोजर सब लागल छै, जाहि के बाद में इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू ट्रंप से भेंट क अमेरिका के सेहो एहि युद्ध में शामिल कराबऽ रणनीतिक रूप से सफल भेलखिन आ अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ओहि के बाद में अमेरिकी सेना के ईरान पर आक्रमण करऽ के लेल सहमति सेहो देलखिन आ एकाएक ईरान के जे 3टा आणविक केंद्र छै ओतऽ अमेरिकी सेना तीनू आणविक केंद्र पर बंकर बस्टर बम से आक्रमण केलकै। बंकर बस्टर बम जे 200 फीट नीचा जाकऽ सेहो कंक्रीट सबके तहस नहस कऽ सकै तेहन बम छै। जखन कि इहो कहल जाइ छै जे ईरान के सबसँ महत्वपूर्ण आणविक केंद्र फोर्डो 300 फीट नीचा छै। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ पक्के फोर्डो आणविक केंद्र पर बहुत क्षति भेल हेतै। आ अमेरिका एहि बात के दाबियो कऽ रहल छै जे ई अमेरिकी सेना के आक्रमण में पड़ि कऽ ईरानक ई आणविक केंद्र सब पर भारी संख्या में क्षति पहुंचल छै। जखन कि ईरान ई कहि रहल छै जे अमेरिका के आइ एहि आक्रमण से सामान्य क्षति पहुंचल छै, आ किया तऽ एहिसँ पहिनहि ओ आणविक केंद्र सबके हमसब खाली करा चुकल छी। अमेरिकाक एहि आक्रमण के बाद में ईरान सेहो क्रुद्ध बनल छै। ईरान प्रतिक्रिया देने छै जे दुश्मन सब ई युद्ध के शुरुआत केने छै, एकर अंत हमसब करब। ईरान के सर्वोच्च नेता अयतुल्लाह खमेनी तऽ इहो कहने छथिन जे अमेरिका युद्ध के शुरुआत कऽ चुकल छै, आब अमेरिका के सेहो एहिके सजाय भोगऽ पड़तै, हमहूँ सब प्रत्याक्रमण में अभूतपूर्व आक्रमण करब से चेतावनी देने छथिन। संगे ईरान पर ई आक्रमण भेला के बाद में जे कहल जाय तऽ जे ईरान आ अमेरिका बीच जे वार्ता के मध्यस्थता कऽ रहल छलै ओमान, सेहो निंदा व्यक्त व्यक्त केने छै एहि आक्रमण के लऽ कऽ। संग संगे कतार आ इराक सेहो एहि आक्रमण के निंदा केने छै। आब ई आक्रमण भेला के बाद में पूरा मध्य पूर्व अशांत तऽ हेबे करतै, ईरान चुप नहि बैसतै सेहो कहि सकै छी, किया तऽ ईरान जे अमेरिका जे आक्रमण केलकै ईरान पर, ओहिके बाद में इजराइल पर ईरान अपन आक्रमण आओर तीव्र बनौने छै। अमेरिका के आक्रमण के किछु घंटा नहि बीतैत ईरान इजराइल के 10 टा शहर में 40 टा बैलिस्टिक मिसाइल से एकहि बेर में आक्रमण केने छै, जाहिसँ बहुतो क्षति सेहो भेल छै। आब एहिके बाद में देखल जाय तऽ इजराइल आ ईरान बीच के युद्ध आओर भीषण स्थिति में पहुंचतै से निश्चित छै। संग संगे आब जे अमेरिका के धूर विरोधी देश सब जेना चीन आ रसिया के की प्रतिक्रिया आबै छै, ओकर रोल की होइ छै, सेहो देखऽ वाला बात छै। अखन धरि रूस अखन धरि चुप्पी साधने छै। ओना चीन ईरान के पक्ष में ठाढ़ भेल छै, रूसो ईरान के पक्ष में ठाढ़ भेल छै, लेकिन ई दुनू देश एहि युद्ध में कोन स्टैंड लेतै सेहो एकटा देखऽ वाला विषय छै। मुदा दुनू देश अखन धरि स्टैंड क्लियर नहि केने छै आ कतेको गोटे तऽ इहो दाबी कऽ रहल छथिन या शंका व्यक्त कऽ रहल छथिन, यदि रूस आ चाइना सेहो एहि युद्धमे शामिल होइ छै तऽ तेसर विश्व युद्ध के खतरा सेहो छै। एहि शंका उपशंका के नकारल नहि जा सकैए सेहो कहि रहल छथिन। ओना अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के मंजूरी के बाद में जखन ईरान में ई आक्रमण भेलैया तऽ मात्र ईरान के घाटा छै से नहि छै, या इजराइल के मात्रे घाटा छै से नहि छै, अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के सेहो बहुत बेसी क्षति बेहोरऽ पड़ि सकैए, किया तऽ ईरान पर जे अमेरिका आक्रमण केलकैया ओहि के विरोध के स्वर अमेरिका भीतर सेहो सुनल जा रहल छै। अमेरिका के विपक्षी सांसद सब अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के एहि कदम के कड़ा शब्द में आलोचना केने अछि। डेमोक्रेट सांसद सब तऽ ई कहने छथिन जे अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप अमेरिका के जबरदस्ती युद्ध में धकलऽ के प्रयास केने छै, यदि यह स्थिति रहलै तऽ अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप विरुद्ध हमसब महाअभियोग के प्रस्ताव आनऽ सँ सेहो पाछा नहि पड़ब। अर्थात ईरान पर अमेरिका के आक्रमण के बाद में मध्य पूर्व में अशांति तऽ मचबे करतै, तेसर विश्व युद्ध के खतरा के घंटी सेहो लगभग बाजऽ लागल छै, मुदा ओकर असर अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप पर स्वयं सेहो पड़ि सकैए।